आइ हम आबि गेल छी जागेश्वर स्थान। जागेश्वर स्थान हुलासपट्टीमे छै आ ई हुलासपट्टी जे छै घोंघरियासँ लगभग 4-5 किलोमीटर दूर छै। तऽ ई गाँवमे हम आबि गेल छी स्पेशल एकटा वीडियो बनबैके लेल, जागेश्वर स्थानके वीडियो। एहिसँ पहिलियो एक बेर हम आबि चुकल छी, लेकिन ई दोसर टाइम हमरा भेल हँ एहिठाम एना हुलासपट्टी वीडियो बनाबैके लेल। ई अहाँके ई मन्दिर बहुत बहुत बड़ा छै, बहुत मान्यता वाला मन्दिर छै। एतऽ जे भी भक्त अबै छथिन, ओ किछु मङ्गै छथिन श्रद्धासँ, हुनका जरूर किछु ने किछु भेटै छनि। तऽ चलू, ई मन्दिरमे पहिले सबसँ पहिले टोटल मन्दिरके हम दर्शन अहाँके कराबै छी। एहिमे 7-8टा 10टा मन्दिर छै ई एहिठमा। चलू, धीरे धीरे अहाँके टोटल मन्दिर पहिले हम देखाबै छी। ई मेन गेट छै जागेश्वर स्थान, लिखलो छै एतऽ जागेश्वर स्थान हुलासपट्टी। ई मेन गेट छै बाबा मन्दिरके। देखियौ कते भव्य लागि रहल छै। अंदर गेटके अंदरमे एकटा गेट छै। आब चलू, अंदर जाके अहाँके पूरा मन्दिरके दर्शन कराबै छी। ई गेटके अंदर हम आबि चुकल छी। गेटके अंदरमे एकटा गेट बनल छै, देख सकै छी अहाँ। आ आब चलू, अंदर जाके जे छै से अहाँके पूरा वीडियो देखाबै छी मन्दिरके। हुलासपट्टीमे एखन छी हम, जागेश्वर स्थान आयल छी। इएह मन्दिर छै, देखियौ, मेन बाबाके मन्दिर इएह छै। अहाँ जूता नहि पहिरबाक चाही, जूता खोलल जाय। ई मन्दिर छै। आब चलू, पहिले अंदर जाके दर्शन करी बाबाके। ओहि जगह पर देखियौ कोन तरीकासँ अथी बनायल छै एहिठमा। एहि जगहसँ जे पानि रोकै वला बनायल गेल छै, जे केओ भी जे जेतै, पैर हाथ धोइ कऽ अन्दर घुसि जेतै, ताहि तरहसँ जे छै से एतऽ बनायल गेल छै। ऊपर देखियौ, जागेश्वर बाबाके ई मन्दिर छै, जागेश्वर स्थानके ई मन्दिर छै। अन्दर चलू, बाबाके दर्शन पहिले करै छी। जय बाबा। आब हम घुसि गेलहुँ अन्दर, मन्दिरके अन्दरमे। ई बाबाके प्रतिमा छनि। ई जागेश्वर स्थानके मन्दिर छै। देखियौ, बाबाके त्रिशूल छनि, कते सुन्दर। एहि बगलमे एकटा आओर पिंड टाइपके बनल छै, दूटा दू जगह। ई मन्दिरके अन्दरके सीन छै। एकर बगलमे जस्ट जे छै से अहाँके ई घंटी बजबै वला, जे जे लाइन पर अहाँके घंटी बजै छै, से चीज छियै। ई देखियौ, ई बाबा छथि हमर विराजमान। बाबाके ई मेन मन्दिर छै। एहि एहिठमा अहाँके आओर भी बहुत सारा मन्दिर छै। आओर आब बाहर निकलि कऽ अहाँके आओर मन्दिर सब अहाँके देखाबै छी। बाबाके मन्दिर जस्ट हिनका आगाँमे पार्वती मैयाके मन्दिर छै। चलू, अन्दर चलि कऽ देखाबै छी मन्दिर पार्वती मैयाके। ई अहाँके पार्वती मैयाके मन्दिर छै। देखियौ, पार्वती मैयाके मन्दिर छै। कतेक सुन्दर लागि रहल छथिन मैया। ई एहि समय पूजा पाठ कयल छै मैयाके। ई जस्ट अहाँके बाबा मन्दिरके जस्ट सामनेमे ई बाबा मन्दिर छनि। बाबा मन्दिर पर देखियौ कलर, कतेक सुन्दर कलर सब बनल, यानी जे छै से ड्राइंग बनायल छै, बाबाके चित्र बनायल छै। ओहिमे हर हर महादेव लिखल छै। आ ई कैंपसके अंदरेमे एकटा जे छै से अहाँके पीपलके गाछ छै। बहुत भयंकर पीपल गाछ छै। देखियौ, जे पीपल गाछ पर सेहो हर हर महादेव लिखल यऽ। आ ई पीपल गाछ अहाँके बहुत पुरान छै, 300-400 साल पुरान लागि रहल यऽ। देखियौ, ई पीपल गाछ छै। पीपल गाछके नीचामे पत्थर सब छै, शिवलिंग सब छै। देखियौ, ई शिवलिंगके बारेमे पहिले कहल जाइ छलै जे ई शिवलिंग जे छै से अहाँके खुदाइके दौरान मिलल रहै पोखरिमे, जकरा बादमे पंडाजी सब एतऽ आनि कऽ जे छै से स्थापित केलखिन। एहिमे से एकटा शिवलिंग छै जे पहिले प्रतिदिन बढ़ै छलै, 1 इंच 8 इंच जे छै से बढ़ै छलै। इएह शिवलिंग छै, लेकिन अखन किछु दिनसँ ओ नहि बढ़ि रहल छै, चूँकि आब तऽ बहुत तरहके अथी भऽ गेल छै, ताहि दुआरे। आओर चलू, एहि अन्दरमे की सब छै से हम देखाबै छी। आब सबसँ पहिले हम चलै छी नन्दी बाबाके पास। देखियौ, नन्दी बाबा विराजमान छथि एतऽ। नन्दी बाबाके स्पेशल घर बनल छनि एतऽ। देखियौ, आ ओहि अन्दरमे पूरा लोहाके ग्रिल बना कऽ अन्दरमे पूरा सेट छथिन बाबा, नन्दी बाबा। नन्दी बाबाके जस्ट बगलमे मैया सरस्वतीके मन्दिर छनि। देखियौ, ई सरस्वतीके मन्दिर, एहिसँ कनि दिन पहिले हम आयल रहियै, एक साल पहिले। ई मन्दिर बनिते छलै, बनल नहि छलै। ओहि दिन ओकर शिलान्यास छलै। आइ पूरा मन्दिर बनि कऽ तैयार यऽ। चलू, अन्दरमे अहाँके देखाबै छी। मैया सरस्वतीके ई मन्दिर छियै। अहाँ देख सकै छियै, मैया सरस्वती बैसल छथि एहिमे। आ ई सरस्वती मन्दिर छै। एकरा बनेनहार छथि श्री श्री 108 माँ सरस्वती मंदिर स्वर्गीय भोला कुंवर एवं जागेश्वर कुंवर के पुण्य स्थिति में स्मृति में। आ एकर जस्ट बगल में एकटा और मंदिर बनि रहल छै, पता नहीं कथी के मंदिर बनि रहल छै, लेकिन ई एगो और मंदिर बनल जा रहल ये, एखन कंप्लीट नहीं भेलै ये पूरा तरह से। आब चलू और अहाँके देखबै छी की सब छै। एतऽ से देखियौ पूरा जे छै से सीताराम के अखन एहिमे औरो सारा बहुत सारा मंदिर छै, अखन टोटल मंदिर धीरे धीरे अहाँके हम देखायब। आब चलू सबसे पहिले चलै छी अहाँके गणेश मंदिर। ई जे मंदिर दूटा देख रहल छियै, एकटा गणेश मंदिर छै आ एकटा और कोन मंदिर छै से हम अहाँके देखबै छी। चलू पहिले गणेश मंदिर चलै छी। ई गणेश मंदिर छै, अंदर चलू। ई गणेश मंदिर छै हुलासपट्टी अंदरे में, जागेश्वर स्थान के अंदर में गणेश बाबा के मंदिर छै। देखियौ दूध सब चढ़ल छै, सबटा चढ़ल छै। एतऽ गणेश जी खुद छथि विराजमान। आब चलू और तीनटा चारिटा एतऽ और मंदिर छै। एगो गाछ तऽ देखेलहुँ जे ई गाछ छियै पीपर के, एकटा और गाछ छै कैंपस के अंदरे में, एहि जगह पर देखियौ। इहो गाछ जे छै से अहाँके बहुत पुरान छै, इहो गाछ के जे छै से कहानी बहुत पुरान छै। आब आउ अहाँ विश्वकर्मा मंदिर। ई जे मंदिर देख रहल छियै ई विश्वकर्मा बाबा के मंदिर छै। चलू पहिले विश्वकर्मा बाबा के मंदिर चली अंदर, देखाबै छी अंदर से प्रतिमा। ई विश्वकर्मा बाबा के मंदिर छै, अहाँ देख सकै छियै। एतऽ विश्वकर्मा बाबा छथि। आब बाहर आउ, और दूटा तीनटा मंदिर छै, सब मंदिर के हम अहाँके देखाबै छी। बहुत लंबा वीडियो बने वाला ये ई। अहाँके जे छै से एगो और मंदिर छै एहिठमा, ई छियै शायद विष्णु भगवान के मंदिर छै। एहिठमा विष्णु भगवान छथि, विष्णु भगवान के मंदिर छै, देख लियौ। अंदर में और दू तीनटा प्रतिमा सब छै। और चलू एहि अंदर में और दूटा मंदिर छै, ओहो मंदिर सब हम देखाबै छी। एकटा और मंदिर रहि गेल छै, ई कोन मंदिर छियै? लक्ष्मी नारायण के मंदिर छै। देखियौ लक्ष्मी नारायण छथि एतऽ विराजमान। पाछा में कते सुंदर चित्रकारी कयल गेल छै, ड्राइंग बनायल गेल छै बहुत सुंदर। आब ई मंदिर से हम बाहर निकले छी, उम्हरका सीन सब अहाँके देखबै छी। ई कैंपस के अंदरे में देखियौ पेड़ सब लागल छै, चारिटा पाँचटा दसटा पेड़ सब छै, कैंपस के अंदरे में छै पूरा। जे ई जगह के और सुंदर में अशोक के गाछ सब छै, एहि सबमे कते सुंदर लागि रहल छै देखे में एक तरफ से। एतऽ देखियौ एगो चापाकल छै, चापाकल छै लेकिन चलि रहल छै, चापाकल चलै छै। ई सब सबटा मंदिर भऽ गेल, कैंपस के अंदर के मंदिर सब छै। अखन अहाँके मात्र जे छै से तीनटा चारिटा मंदिर देखेलहुँ हँ, और भी बहुत सारा मंदिर छै, जेना सीताराम के मंदिर। आब चलू, ई सीताराम के मंदिर छै, राम लक्ष्मण के। और अंदर अहाँके देखाबै छी, अंदर जाके एहिमे स्वयं प्रभु विराजमान छथि। सीताराम के ई मंदिर छै। चलू आब एहिठमा से बाहर निकलै छी। एक दूटा तीनटा और मंदिर छै। ई मंदिर कोन छै? चलू ई मंदिर के अंदर में पहिले देखै छी कोन मंदिर छै, कथी के मंदिर, कोन भगवान के देवता के मंदिर छै। ई बजरंगबली के मंदिर छै। ई मंदिर अहाँके बजरंगबली के छै। देखियौ एहिठमा बजरंगबली छथि। सब पूजा पाठ कयल गेल छै बजरंगबली मंदिर के अंदर में। आब एहिठमा से बाहर निकले छी, और मंदिर छै एकटा दूटा। चलू पहिले ई मंदिर कथी छियै से, ई पूरा मंदिर बनल नहि छै, स्थापना नहि भेल छै प्रतिमा के, लेकिन ई मंदिर छै एकटा। ई बहुत जल्दी बनि कऽ तैयार होय वाला ई मंदिर। एहिठाम पूजा पाठ भऽ रहल छै लेकिन प्रतिमा नहि छै। चलू और एहि साइड जे छै से बैसे उठे, ई देखियौ मेन गेट छै, जैसे अखन हम एंट्रेंस लेलहुँ, अंदर एलहुँ हँ। गेट के अंदर में गेट छै, बहुत सुंदर, जे अहाँके बहुत सुंदर लागि रहल छै देखै मे। गेट के अंदर में गेट छै। आब चलू इम्हर अहाँके जे छै से मंडप एकटा बनल छै, कथी के मंडप छै से यज्ञशाला छै। ई अहाँके यज्ञशाला छै, कोनो यज्ञ तक कोनो हवन तवन होइ छै तऽ एहि जगह पर होइ छै। पूरा यज्ञशाला बनल छै, एहिठमा जे बनेने छथि हुनकर डिटेल लिखल छै पूरा। ई देखियौ गेट कते सुंदर लागि रहल छै। एखन जस्ट गेट के बगल में हम अखन ठाढ़ छी। मेन गेट के अंदर में जे गेट छै से छियै, ओहि जगह पर अखन छी हम। आब अंदर पहिले एतऽ से सब मन्दिरके चित्र देखबै छी हम अहाँके। ई देखियौ, पहिले ई तऽ अहाँ जे एखन देख रहल छी, ई जागेश्वर नाथ महादेवके मन्दिर छै। एकर जस्ट बगलमे कहबे केलहुँ, एकटा पीपरके पेड़ छै जे बहुत ज्यादा अथी छै। दूटा पेड़ छै ओना, एकटा ओहि साइड छै पीपरके आ एहि साइड, इहो साइड छै पीपरेके पेड़ सब। आ बाकी अन्दरमे तीनटा चारिटा आओर मन्दिर छै, जे सब मन्दिरके अहाँके हम देखेलहुँ धीरे धीरे। आब एहि अन्दरमे कोनो भी मन्दिर नहि बचि गेल छै। देखियौ राम जानकीके मन्दिर बाहर एतऽसँ गेटके सीन देखियौ, कते सुन्दर लागि रहल छै। ई सब सबटा हुलासपट्टीके जागेश्वर स्थानके सीन छै। ई सब सबटा देखियौ, टोटल मन्दिरके देखा देलहुँ। ई अहाँके जे छै से बाबा छथि एतऽ, नन्दी बाबा। बाकी एकटा मन्दिर, दूटा मन्दिर आओर एतऽ निर्माण भइए रहल यऽ। ई सब मन्दिर देखियौ। ई हर हर महादेवके देखियौ, कते सुन्दर लिखल छै। ई बाबाके मेन मन्दिर भेल। एतुका चित्रकारी देखबे के लिए केहन सुन्दर ढंगसँ कयल छै। आब चलू, आओर ई कैंपसमे की सब छै देखै वला से देख। चंद्रकूप देखै छी। एहि कैंपसके अन्दरमे एकटा चंद्रकूपो छै। चंद्रकूपके पास चलै छी पहिले हम, चंद्रकूप देखबै छी अहाँ, कते सुन्दर तरीकासँ बनल चंद्रकूप। तऽ बहुत जगह हमसब देखलियै, लेकिन एहिठमा जे चंद्रकूप बनल छै, देखियौ, ई चंद्रकूपे छै। इएह जल अहाँके बाबाके चढ़ै छनि। देखियौ, ऊपरमे कते सुन्दर जे छै से अहाँके बनायल छै चंद्रकूप। कैलाश चंद्रकूप, जागेश्वर स्थान धाम, हुलासपट्टी। ई चंद्रकूप आब अन्दरो लऽ जाके अहाँके देखबै छी। अन्दरमे पानि कते साफ छै, सब डोल सब राखल छै एहि सबमे पानि निकालैके लेल। ई अन्दरके सीन देखियौ, चंद्रकूपके अन्दर, अन्दरके सीन छलै। एहिठमा से देखियौ, ई पूरा फुल वीडियो एहिठमा से देख सकै छी अहाँ। ई मेन गेट छै। मेन गेटके आगाँमे कैंपस बहुत सा बड़ा छै, जे कैंपसमे अगर मेला तेला लगै छै तऽ एहि सबमे दोकान सब लागल रहै छै। देख सकै छी अहाँ, किछु किछु दोकानके ठठरी सब एखन लगलो छै। ई पूरा दोकान वाला कैंपस छै। चलू, आब अन्दर चलै छी। एकटा गाड़ी के पूजा भऽ रहल छै एहिठाम। ओ आगाँ अन्दर चलू। एहि जगह से देखियौ, अहाँके मंदिर देखा रहल छै। एखन हम रोडे पर छी, ई अन्दर नहि घुसलहुँ हँ। एहि जगह से देखियौ, एतऽसँ हुलासपट्टी के जागेश्वर स्थान के मंदिर ई देखा रहल यऽ। देखियौ, जागेश्वर स्थान के मंदिर छै। रोड पर छी एखन हम। चलू, आब अन्दर जाके अहाँके पूरा वीडियो देखाबै छी। अब देखियौ, तुलसी चौरा छै। कते बड़ा तुलसी चौरा बनल छै, जे एकटा झंडा सेहो टांगल छै, जे रामनवमी के दिन चेंज होइ छै। बाकी ई सब मंदिर छै कैंपस के अंदर में। ई टोटल मंदिर सब छै। कतेक सुन्दर कैंपस लागि रहल छै। गेट के पाछा में देखियौ की लिखल छै, दान देने वाले दाता तेरा नाम अमर रहे, हर हर महादेव। ई मेन गेट जे छै, ओकर पाछा में लिखल छै ई चीज। कते सुन्दर लागि रहल छै। बगल सबमे देखियौ, कते सुन्दर प्लांटिंग कयल छै। जनरेटर राखल छै कोनो भी काम ताम के लेल। बगल में चंद्रकूप। एहि जगह पर ई उठे बैसे के लेल कमिटी सबके लेल बनल छै। कमिटी कोनो भी काज जे होइ छै, ओ कमिटी सबके लेल ई बनल छै बैसे उठे के लेल। कते सुन्दर छै। एहि जगह से देखियौ, कते भव्य लागि रहल छै बाबा के मंदिर। कतेक सुन्दर लागि रहल छै एहि जगह से बाबा के मंदिर। बाबा हुलासपट्टी ई गाँव छियै, जागेश्वर स्थान छै मंदिर। ई मेन गेट छै। ई बाबा स्थान के मेन गेट छै। एक गेट के अंदरो में एकटा गेट छै। अंदरो चलू, अहाँके अंदर के पूरा वीडियो पहिले देखाबै छी। ई मंदिर छै आ मंदिर के जस्ट बगल में जे छै, ई सब कैंपस जे छै से मेला वाला कैंपस छै। एहि सबमे मेला लगै छै। देखियौ, की दोकान एहिठमा एखन लगलो छै। ई सब पूरा मेला वाला क्षेत्र छै। ई पोखरि छै जागेश्वर स्थान के। जागेश्वर स्थान मंदिर के जस्ट आगा में पोखरि छै। देखियौ, ई जगह पर पोखरि बनल छै। कते बड़ा पोखरि छै! हमरा लगैया हाले में बनले, ज्यादा दिन नहि भेलै। पोखरि के सीढ़ी सब छै, देखियौ। आ ई पूरा कैंपस छियै जागेश्वर स्थान के। एकर बगलो में एकटा बहुत बड़ा पेड़ छै, बहुत भयंकर। हमरा लगैया इहो पेड़ 400-500 साल से पुराना छै।